अहूँ सब खा सकै छी। देखियौ हम तऽ ई लेलहुँ, हमर ई फेवरेट छी। व्हाइट व्हाइट देखाइ देत। देखियौ हमर ई फेवरेट छी, हम ई लेलहुँ। अहाँ सब अहाँके यदि फेवरेट छी तऽ अहूँ सब खा सकै छी। देखियौ एहिमे 5टा रहैया, ताहिमे 4टा बचल, एगो खा लेलहुँ हमर दोस्त। पहिलिये कहि देलहुँ ज्यादा बोल। Okay. नमस्ते प्रणाम अहाँ सब गोटा के। अहाँ सब केहन छी? आशा करै छी कि अहाँ सब ठीक हैब। हाँ, ठीक है। दोस्त तऽ अहाँ सबके अगिला ब्लॉग में हम नहीं देखा पाबलू जे हमरा आरके मतलब ज्यादा लंबा भऽ गेल तऽ नहीं देखा पाबलू, तऽ ई दोसर मतलब दोसर ब्लॉग छी, ओकरे सेकंड ब्लॉग छी। बनल रहू दोस्त। फिलहाल में 8 बजे गेल तऽ आब कनि नाश्ता कर लै छी। जे सुबह में मम्मी जे हम बतेने रहू सेकंड ब्लॉग में जे मम्मी देने रहै खाना, से अभी तक खेललू नहीं, मतलब दिन में नहीं खेललू। नाश्ता वास्ता अथी कऽ लेलू मतलब दुकान में, लेकिन खेललू नहीं। गलत बात छै, काल बात छै यार। मम्मी देने रहै, देखै छियै ओ अभी खा रहल छै। देखियौ भुजिया रोटी अभी खाइ छी, देखै छियै अभी खाइ छी। तऽ चलू खाना खेलाके बाद मिलै छी। अहूँ सब खा लिअ। देखियौ भुजिया रोटी छी, जकर फेवरेट छी खा सकै छी, आ जकर नहि छी ओहो खा सकै छी। कनि देख लियौ अच्छा छै कि नहि, मम सब बनेने छै। चलू खेलाके बाद मिलै छै, बहुत ज्यादा भूख लागि गेल यऽ। तऽ चलू खेलाके बाद मिलै छै। नाश्ता आर कऽ लेलहुँ। हम देखै छी शादी होइए तऽ नाच होइए शायद, हमरा लागि रहल यऽ। चलू तऽ देखबै छी, वहाँ तऽ लागि रहल यऽ। बहुत दिनके बाद देखलहुँ शादी बियाह। देखै लए जाइ छी शादी बियाह, देखै छी कई टाइपके, बहुत दूरसँ देखै, नहि तऽ सकरीमे होइए, कई टाइपके होइए नहि पता। देखै छी। ओ इधर चलो, तो चल इधर लग पर बोली तऽ चलै छी, आगाँ बढ़ै छी। देखियौ जस्ट खाना खेलहुँ, सीधे मोबाइल चार्ज में लगल लगेने यऽ तऽ ओतै बैठल यऽ मंगल सिद्धर ओतै यऽ। फिलहाल तऽ एलहुँ हम मुकेश। देखियौ देखियौ ओतऽ टिकट कटाइ छै। अहाँ सबके देखे ने आबू सेकेंड ब्लॉग में। बतै छै जे पहिले पहिले वाला बतेने रहू, ओहि वला बतेने रहू। देखियौ ओतऽ सकरीये में पानी लगल छै, देखै छियै एतऽ पानी लगल यऽ यार। भऽ सके आवाज नहि आयत, बुझलियै? अहाँ सब देखब व्यू, भऽ सके आवाज नहि आयत तऽ कनि एडजस्ट कऽ लेब। देख बजे छै, डीजे बजे ताहि दुआरे बनल रहू, ओतऽ पहुँचे देखबै छी। बनल रहू दोस्त। शादी भऽ रहल यऽ ताहि दुआरे मतलब आइ शायद मतलब नाच गान नहि होइए, तऽ नाच नहि रहए तऽ घुरि गेलहुँ स्टेशन। एहि तरहके देखा नहि रहए, हमरा लगल रहै साँझमे होइ रहए, हमरा नहि होइए। आओर की देखाबी, देखियौ सकरी मार्केट। तऽ आब चलै छी स्टेशने, चलू तऽ आगाँ आगाँ देखै छी। सब दोकान सब देख रहल छै सकरीमे यऽ। कने आगाँ किछु लै छै ले ने, तऽ इएह दोकान लेलाके बाद मिलै छै दोस्त। कनि दोकानमे काम यऽ, लेलाके बाद मिलै छै। बनल रहै यार ने, देखबैए वला नहि, देखबैए वला यऽ तऽ अन्हार यऽ, तऽ आब बुझै छियै राति भऽ गेल छै, तऽ स्टेशन पे इजोत छै तऽ वएह देखा सकै छी। चलू स्टेशने पे देखबै छी, कहाँ से कहाँ चीज सब देखाब। ऊपर चढ़ै छी, मजा आयत। आहा यार बहुत ज्यादा याद आबि रहल यऽ, मतलब गाँव के। जब बाहर आबि जाइ छी ब्लॉग बनबै लए तऽ गाँव आरके याद आबऽ लगैए यार, की कहब। अहाँ सब कमेंट में कनि बता देब अहूँ सबके याद अबैया कि नहि अबैया। मतलब अहाँ सब बाहर जाइ छियै तऽ जेना बाहर जाइ छी, शहरे जाइ छियै तऽ कनि गाँव आरके याद अबैया कि नहि, कनि कमेंट में बता देब। हमरा तऽ बहुत ज्यादा याद अबैया यार, की कहब। बुझै छियै ने, जरूरी छलै नहि ब्लॉग बनेनाइ जरूरी छै, ताहि दुआरे आबि गेलहुँ। देखियौ ATM यऽ शायद, देखियौ रुपैआ तुपैआ निकालि सकै छी। पंजाब नेशनल बैंक छलै लिखल रहए, हमरा तऽ नहि पता। फिलहाल ऊपर चढ़ै छी। पंजाब नेशनल बैंक चल रही ऊपर ऊपर चढ़ै छी दोस्त। आइ फर्स्ट बेर चढ़ै छी ऊपर, जोकिंग करलू। देखियौ कुछ एहि टाइपके छै। अहाँ सबके आयले हेबै सकरी तऽ आयल छी तऽ एहिपर चढ़ल छी कि नहि आयल छी? देखै छियै मालगाड़ी ऑलरेडी पहिलेसँ लगल, भोरेसँ लगल यऽ, जखन समय मे तखने से लगल। चलू बनल रहू। कुछ एहि टाइपके अगिला व्यू अपना दरभंगा यऽ। हाँ दरभंगे तक हमरा पता यऽ। देखिए फिलहाल व्हाइट व्हाइट व्हाइट, एक जगह रेड देखाइ छै। देखै छियै ने, ओतऽ सिग्नल मिलै छै। की बुझलियै, एहि साइड लऽ लिअ, ई साइड हमर गाँव यऽ। एहि साइड रातिमे तऽ सब एके बुझाइत हैत, बुझाइत। बुझाइते नहि एहि साइड ओहि साइड किछु नहि। वैसे मधुबनियो कट मारि कऽ एहि दुनू जा सकै छी। मधुबनी मतलब मधुबनी यऽ, हमर गाँव यऽ एहि मतलब सीधे। आ एगो आओर अन्नमाया पटरी यऽ, अन्नमाया पता नहि कतऽ जाइए। तऽ फिलहालमे अगिला व्यू किछु एहि टाइपके देखै छियै। कते आदमी रातिके रहैए। फिलहालमे हमरा आरके तऽ यार 9:30 बजे ट्रेन आयत, नओ नओ 9:30 बजे तक। आब देखियौ बनल रहै ब्लॉगमे आओर आगाँ देखबै छी, आओर आगाँ देखबै छी। चल ई मुकेश यऽ, चलू आओर आगाँ देखबै छी। बहुत ज्यादा भीड़ यऽ, चलू आगाँ देखबै छी। ओहि साइड जाइ छी, ओहि साइड। आओर एगो चीज हम देखबै लए चाहै छी दोस्त, जे देखियौ चाँद देखियौ। हमरा आरके गाँवसँ दोसर साइड रहैए। देखियौ ई देख रहल छी, हमरा आरके गाँवसँ एहि साइड रहैए। देखै छियै एहिठाम कनि परिवर्तन होइए, मतलब एहि कोनामे चलि जाइए। हमरा एगो ओहि साइड रहैए से हम देखा देलहुँ। मतलब कनि परिवर्तन यऽ, मतलब कनि बुझाइए जे हँ दूर आयल छी। से अहाँ सब देखबे करलियै, रियल देखाइए देलहुँ चाँद। हम अपना गाँवसँ देखायब तऽ एहि साइडसँ एहि कोनामे देखायब, तऽ ई ओहि कोनासँ देखाइए। तऽ पता नहि फेस अबैए कि नहि अबैए। हम भेज रहल छी सिर्फ मोबाइल, नहि तऽ 10% चार्ज यऽ। आब देखियौ कतऽ कतऽ तक ब्लॉग बनैए। तऽ शुरू करलियै तऽ एंड तऽ करिए देब। देखियौ आब कखनो मोबाइल स्विच ऑफ भऽ सकैए, 10% चार्ज यऽ। आब चलै छी सीधा यऽ ना, बहुते घुमि लेलहुँ। चलू बनल रहू आओर आगाँ हम देखबै छी। दोस्त जगह जगह भूख लगल यऽ। हमरा तऽ फिलहालमे हम खाना खा लेलहुँ, हमरा भूख नहि लगल यऽ। जगह जगह लगल यऽ, आबिके खा सकै छियै। देखै छियै नाश्ता आर भेटैए, जेकि आब पता नहि अच्छा यऽ कि केहन यऽ। हम तऽ नहि खेलहुँ फिलहालमे, तऽ हमरा नहि पता यऽ। अहाँ सबके नहि अच्छा लगैए तऽ फेवरेट चीज आबिके खा सकै छियै। सगरीमे रातिकऽ खाइमे, रातिकऽ कनि किछु औरे मजा छै, तऽ पानि तानि मिल जायत। नहि तऽ पानि आर तऽ हम लऽ लेने छी बहुते ज्यादा। आ पता यऽ खर्चा कते भऽ गेल? की कहब यार, हमरा आरके कुछ ज्यादे खर्चा भऽ गेलै ना मुकेश? आइ कते खर्चा भऽ गेलो? आइ 2000 रुपया खर्चा भऽ गेल यार। आओर की कहब, सिर्फ घुमै फिरैमे 2000 रुपया खर्चा भऽ गेल। सोचियौ, देखियौ लौंडा सब की करैया, देखियौ। अरे भोला के चिन्है छी तू? भोला हमरा के देबू मुखिया, मजाक वाला बात, मजाक वाला बात। चलू तऽ बाद में मिलै छी। कनि मजाक नहि, सीरियस वाला बात होइ छै, बुझलियै? तऽ बाद दोस्त बहुते देर भेटलाके बाद देखियै ने कते देर भेटल। आब गाड़ी बुझाइ देखियौ, लाइन पे जाइए, ट्रेन आबि रहल यऽ जे प्लेटफार्म 3 पे आयत। आब देखियौ, हँ हँ जेतै, कन्फर्म छी एकदम। प्लेटफार्म हमर दोस्त यार के कन्फर्म नहि यऽ ने, हमरा तऽ कन्फर्म भऽ गेल, एहि दुआरे हम देख लेलहुँ ऐप मे। हमर दोस्त यार के पता नहि चलि रहल छै। ऊपर में गाड़ी आबि गेलै, तोर ऊपर में गाड़ी आबि गेलै। चलू बनल रहू, गाड़ी अभी देखबै छी, कियाकि मोबाइल डाउन यऽ, की हम देखा सकै छी। चलू तऽ बनल रहू, आब गाड़ी में बैठे छी, देखबै छी। या गाड़ी अभी नींद लगैया। चलू बनल रहू, आगाँ हम देखबै छी। देखियौ दोस्त, पीछा में ट्रेन आबि रहल यऽ। तऽ आब इएह गाड़ी से हमरा जेबाक यऽ, जेकि हमरा गाँव इएह गाड़ी लऽ जायत। देखियौ बहुते देर, बहुते इंतजार करे, बहुते इंतजार करेला। देखियौ दरभंगा, दरभंगा, दरभंगा। चलू तऽ बैठे छी, ताहिके बाद मिलै छी। बनल रहू ब्लॉग में। चलू हटे तब नहि यौ बैठबै। तो सिमदार अभी भऽ जायत बैठल, नहीं तो बैठल यौ। हाथ से रिक्स दोस्त, रिक्स है तो रिक्स है। ए बैठ देखिए ना, कंपटीशन ना ना नहीं करेंगे छे। चाची देखे रहे वीडियो चाहे से से बात देखे छी, मिले छै। लगे छै दोस्त रात के औला से इएह फायदा ये, सीट मिल जाइए। देखलिए ना, जाय अबे बेर में तो मिल गेल रहा। जाय बेर में मधुबनी जा रहा हूँ तब नहीं मिलल रहा, अभी बेर में नहीं मिलल रहा। मधुबनी गेलहुँ तब नहीं मिलल रहा। मोबाइल ढूंढ जाते द्वारे ब्लॉग नहीं था बनायल, नहीं तो ओहि ब्लॉग में बहुत ही कुछ बाकी रहि गेल। की करब, मोबाइले डाउन भऽ गेल। तऽ चलू अभी तऽ फिलहाल हम बैठ रहलहुँ, आब चलत तब ने। सिद्धर यऽ मगन एतऽ यऽ, मगन अपन सेफ्टी रखै छै। देखै छियै ई सीट पर बैठल यऽ। शिवधर के देखबै छी, देखियौ शिवधर के, देखियौ ई जात एकदम सीधा, मतलब जतऽ दरवाजा खुलल है। देखियौ मुकेश लटकी राति के एहिमे घुरैत रहै छै तऽ पाछा से आबि कऽ डंडा घीच। चलू चलिए गाड़ी तऽ हम देखबै छी। बनल ब्लॉग में राति कऽ सफर करबै ट्रेन में तऽ उफतियो करि सकै छी। देखै छियै एहि टाइप के उफतियो करि सकै छी, जेना शिवधर करैया। है भूत आयत यौ एहि दिन, हुलकी नहि मारू। हम सही में कहै छी, भूत आबि जाइए। हम एनाहिते देखियौ दोस्त, भूत देखबै छी, देखै छियै। चलू अहाँके 12 बजे राति के तऽ भूत हँ, झकास, मजा आबि जायत। चलू, बनल रहू। मोबाइल चार्ज रहल तऽ हम बहुते कुछ देखा। दोस्त, देखियौ, देखियौ, बाहरमे भूत देखबै छी। रुकू एक मिनट, बनल रहू ब्लॉगमे, हम देखबै छी। बाहर देखाइए कुछ। दोस्त, हमरा आरके देखियौ, हमरा तऽ नहि भूख लगलै, हमरा दोस्त के भूख लागि गेल। देखै छी, सब खेनाइ स्टार्ट करि देलक। 2000 मे 50 टका बचि गेल रहै, बुझलियै? ओ बुझियौ तऽ रास्ता मे खतम भऽ गेल। आ देखियौ, देखियौ, अहूँ सब खा सकै छी, अहूँ सब खा सकै छी। देखियौ, हम तऽ ई लेलहुँ, हमर ई फेवरेट छी। व्हाइट व्हाइट देखाइ देत। देखियौ, हमर ई फेवरेट छी, हम ई लेलहुँ। अहाँ सब, अहाँके यदि फेवरेट छी तऽ अहूँ सब खा सकै छी। देखियौ, एहिमे पाँचटा रहैए, ताहिमे चारिटा बचल, एगो खा लेलहुँ। हमर दोस्त पहिलिए कहि देलहुँ, ज्यादा कनि भूख लागि गेल छै। तऽ चलू, बनल रहू, पहुँची जे देखबै छी। एनाहितो मोबाइल 2% चार्ज। चलू, बनल रहू। राति ज्यादा भऽ गेल, उतरै छी तऽ देखबै छी। बनल रहू ब्लॉगमे। दोस्त, पहुँच गेलहुँ छी कि ना? ट्रेन देखियौ, पीछामे जाइए, देखैत हेबै। फिलहालमे आब तऽ ज्यादा लेट भऽ गेल, तऽ आब ककरो फोन करि कऽ मंगाइयो नहि सकै छी जे आबू गाड़ी लऽ कऽ। तऽ की करियै, आब जाइ छी घर पर, पैदले जाय पड़तै। एनाहिते चारि आदमी छी, मजा आबि जायत जायमे। तऽ पहुँचै छी घर पर तऽ देखबै छी। बनल रहू ब्लॉगमे, कियाकि मोबाइल डाउन यऽ आओर हम कुछ कहिए नहि सकै छी। बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी। आइ नगर मतलब मेहनत भेल तऽ कामो मिल गेल, मजा आबि गेल। चलू, बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी। घर पर तऽ बहुते देर पहुँचलहुँ, मगर मोबाइल डाउन रहए तऽ चार्ज लगा देलहुँ। तबे खाना पीना भऽ गेल। एलहुँ घर पर तऽ देखलहुँ मम्मी खाना बनेने रहए, खाना आर खा लेलहुँ। तऽ भऽ सकैए अहाँ सबके ई ब्लॉग बहुत छोटा लागल हैत, तऽ किएकि मोबाइल डाउन रहए तऽ छोटे बनल ब्लॉग। मोबाइल डाउन रहए तऽ जेना बनल ब्लॉग, बहुत अच्छा बनल। तऽ अहाँ सबके यदि अच्छा लागल तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब चीज कऽ देबै। बहुत जल्द मिलै छै अहाँ सबके दोसर ब्लॉगमे। की कहब, रातिो ज्यादा भऽ गेल। बहुत जल्द मिलै छै दोसर ब्लॉगमे, तब तक लेल बाय।